सासुर के हा भैंसी ढोरबा छी हम चरबाहा, सासुर के हा भैंसी ढोरबा छी हम चरबाहा, आ बन झाड़ में बैठ कऽ हम पढ़ै छी ककहारा, आ बन बाद में बैस कऽ हम पढ़ै छी ककहारा। बोलू सतनाम श्याम बऊ की जय। हे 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 धोथिया, ठीक से चल, ठीक से चल। एकाएकी जे है भैंसी के जे है दूध किया कम भऽ गेलै से नहि जानि। ई जे है चोकर खल्ली सब आनि कऽ दैते छियै, खिचड़ी बना कऽ दैते छियै, लेकिन दूध किया कम भऽ गेलै ताहि बातके हमरा आश्चर्य भऽ रहल हन। अपने जँ हम चाँकि नहि देब भैंसी पर तऽ बुझाइए जे इहो दूध कम भऽ जायत। आ ई मौगी खाली घरमे जे है लागल रहैए, घरमे खाली घरमे लागल रहैए, आ की करै है घरमे से नहि जानि। यौ अहाँ भैंसिए चरबैत रहबै कि आओर कुछो काम छै? जे कोन काज हौ? कोन आँय? काज छै? साँझ पड़ल जाइ छै आ पेठिया से साग सब्जी आनबै गऽ से पैसा दऽ कऽ नहि एतियै रहए तऽ चलि एलियै बोनमे भैंसी चरबै लए। ओ आजे परसुए जे 200 रुपया देलियौ से पाइ की केली तू? आँय? तऽ परसू देलियै तऽ राखल छै, तकर जे छै से दालि आनलियै, चाउर आनलियै आ तकर बाद वएह रहै तऽ कनि हम अपन सिनूर टिकली लेलियै, ओहीमे सठि गेलै। ओहिना हाथ में मिल जाय हो पैसा ना तऽ छहर महर करे लगै छै, बुझली कि नहि? कहावत में नहीं उ बात है कि सैया भेलै कोतबलवा हम नंगटे नाचब ना। देखियौ लऽ जा केना छहर बात महर करै करे। छी। ओते हल्ला नहि करू, 100 रुपया दियौ, जाइ छै सब घर के लोग तौर तरीका से चलाबै है। एक तऽ भैंसी के जे दूध केना ने केना कम भऽ गेल हन, आँय खल्ली चोकर दैते छियै, खिचड़ी बना कऽ दैते छियै, ई दूध केना कम भऽ गेलै? आँय सबटा कहानी हमरे सुना दे, हमही भैंसी के दूध कम कऽ देलियै। अठगोरबा किया ने ओकरा बीछ दै छी? आँय एते सोहर है अंगना घर में अठगोरबा जे जे काल्हिखिन हमरा माथा में से 3 गो निकलल। हमरा पास ओते टाइम छै जे हम निकालैत रहियै। हमे घर में काम करियै, फेर बोन जाइ छियै, घास लऽ कऽ आबै छियै, तऽ हमरा पास कखन टाइम रहै छै? आँय? एक रत्ती जे तऽ भैंसी टाइम के रहै पानि हौ, देबे टाइम नहि करै निकालि छी। कऽ भैंसियो के देखबही ना कि मर्दबे खाली देखतै? भैंसी के आँय? देखै छियै, घास खाली आनिये दूध दै छी। पीबै लोटे लोटे। फेर देखियौ केना साउस नाहित बोलै छियै। आँय यौ की बात है? बात बात की बात हौ? कहलहुँ जे 100 रुपैआ दियौ ने, कए बेर के कहूँ, हम पेठिया से आबै छी सब्जी लऽ कऽ। ये राति दिन खाली सागे सब्जी खेबही? आँय रे कहियो तऽ कम से कम जे है मीट मुर्गा बनाई घर में। हाँ मीट बनाइए, 1-2 रुपैआ में आबै छै। अहाँ पाइ दै छियै जे हम जाकऽ खस्सी के मीट लऽ आइए? देखियौ जा चल जा चल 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 मुनमुन चल। हले जो अरिया खस्सी के जहाँ पर मांस होते हटिया पर, बुझली? हाँ। आर देख कर ली है, बुझली कि नहीं? केहन बात बजै छै? बधिया वाला खस्सी के मांस नहीं निक लगै है। अरिया खस्सी के मांस लऽ लिहा 1 किलो आ भात आ मांस बढ़िया से प्याज दऽ कऽ, बुझली, गरम मसाला धऽ कऽ आ बना। एहिमे पाइयो उगरतै कि पूरा पाइ लागि जेतै? जे बताइ छै ओ 1 किलो के पाइ भेलै, 500 रुपया किलो बिकाय है मांस। जो ना जल्दी जो ठीक ना। छै, हम जाइ छी मांस आर भात बना कऽ रखम, जल्दी आयब। ठीक है, अखनी टाइम है चरेबै भैंसी, अखनी जाकऽ की करबै? आइ सवेरे बलचनमा के कहने रहियै, से बलचनमा जे है पाइ नहि दैया दूध के। आइ कहलकै जे हमरा बहू के मन खराब है, हमरा भैंसी के अपना दूध जे है कम भऽ गेल हन, आ से कुछो नहि बुझाय ओकरा, खाली दूध खाइ है महीने महीने आ पाइ टाइम पर देबे नहि करैया। बाबा, ई घर अंगना छी हमर, अहाँ सब के छियै? किया सुना अंगना मे एलियै हन आ ई की करि रहल छियै? बाते नहि सुनि रहल छी। है बउआ है घर में तो काल मर रहा है। है ई हमर घर बाबा छी। जल्दी ठीक कर दियो काल के, भगाओ भगाओ काल के। हरा हरा हरा। सुनो है बउआ एहि ओए, घर में शांत की रहो, सब होइ बच्चे, छौ, हमरा शांत सबटा रहो। पता छौ। एहि घर में की सब हो रहल छौ सबटा हमरा पता की छौ। हो रहल छै, हमरा तऽ हमरा समझे पूरा नहि। खबर छौ कर की सब हो रहल छौ। हमरा घर में नहीं किछु भऽ रहल छै, अहाँ सब जाउ, हाथ जोड़ै छी अहाँ। ए, कन्ना ओए ने भरल- मूरख। कन्ना ने भरल छौ मूर्ख। आय तोरा भैंसी के दूध सुखा गेलो। आय भैंसी के जतऽ होइ छलो 4 लीटर दूध ओतऽ 2.5 लीटर पर आबि गेल ओकर। हाँ बाबा ई बात अहाँ केना जानलियै? ओए अंतर्यामी बाबा जानते नहीं? हाँ? अंतर्यामी बाबा है बाबा? बाबा भूतनाथ, कालों के काल महाकाल बाबा। ए बौआ ओतबे नहि ओतबे नहि ओतबे नहि ई जब अंगना बहारै छौ तऽ अंगना मे का माटि पूरा उधिया उधिया के एकदम भागि रहल छौ। हाँ उल्टा घर में भागे है ना बाबा, उल्टा घर में। हाँ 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 हाँ। ई बात तऽ सहिए कहै छियै बाबा। और जब ओतबे हम नहि। झाड़ू लगबै छियै तऽ पूरा जे छै से धूला अंगने घरे में वापस चलि जाइ छै। और ओतबे नहि ओतबे नहि और तोरा पता हो की भऽ रहल छौ तोरा घर में? की बास होकन तोरा घर में? कथी के बास होकन? भाई देख देख एगो लाठी में खून लागल छौ घर में, ताकि ले तू कतौ तोरा कतौ लाठी में खून लागल की हौ। बात छै, हमरा घर में लाठी ओए में तोरा घर में पूर्व पश्चिम के तोरा नहीं पता हो खोजी। हम खोज के तोरा दिखा देबू। हाँ, हाँ। एक मिनट में दिखा देबू। बाबा निकालियो। विश्वास होइए हमरा लाठी हमरा घर में कतौ से ते खून लागल वाला लाठी? हाँ? है तू ओने जा कहबे, तू तो ओने जा बाजबे, तोरा की पता छौ? है तोरा नहीं पता छौ तो हम अखन तोरा दिखा दै छौ। बाबा देख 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 देख। बाबा बाबा ई खून लागल लाठी हमरा घर में कोना आबि गेलै? हमरा तऽ समझ इएह नहि खून लागल लाठी तोरा घर में एगो खून कऽ के जेतौ। नहीं बाबा। आ ओहो के दोसर विनाश गोरा कऽ के देत। ओहो दोसर गोरा के खून कऽ के नहि जेतौ, हाथ जोड़ै छी। तोरा घर वाला के खून कऽ के जेतौ। नहीं बाबा, हमरा सोहाग के नहीं उजारू। ई की कर रहल छै? किछु करू बाबा, हमरा सोहाग के बचा दिअ। हे बौआ और तोरा पता छौ तोहर घर वाला केतनो कमाइ छौ बरकत नहि होइ छौ। हाँ बाबा। पता हो केना? हाँ ई बात तऽ सहिए कहै छियै, कितनो कमाइ छै तऽ नहीं बरकत होइ छै। तू कहै छी ठक वाला है, ठकै छै हमके? हम ठकै छियै? हम जे बात बाजबो सही बाजबो। बाबा सहिए कहै छियै, कतौ कामो करै लए जाइ छै तऽ काम काज नहि लागैत रहै छै। आहा, हे! जय हो बाबा, जय हो बाबा। हे बौआ ओहि कष्ट से तू बारे ला चाहै छै तो जे जे कहबो से से करे पड़तौ हाँ तोरा। करबै बाबा, जब हमरा सोहाग बचि जेतै तऽ बहुत सामान सारे चीज हमरा भऽ जेतै। संपत्ति हमर संपत्ति कारण सारे चीज हमर जे छै सोहागे छै। बाबा कोन उपाय करियौ हमरा सोहाग के बचा जल्दी जल्दी उपाय करियो बाबा। हे बौआ तोरा अतः सोना चांदी दान करे पड़तौ तब ये सोहाग तोहर बच सको, नहीं तो नहीं बचतो तोहर सोहाग, तोहर सोहाग किनो नहीं बच सको। ए, सोन दान करबी ही तो सोहाग बचतो सोहाग। पैसा कौड़ी जे हो से दान कर दी, जल्दी चांदी से दान कर। कौड़ी हमरा तऽ समझ नहि आबै छै। पैसा तऽ छेबे नहि करे, 500 रुपया देलखिन हन खस्सी के मांस आनै लए। हे बौआ जल्दी से दान करबे कि नहीं सोहाग बचतो तो मार सोना चांदी है तो आ नहीं बाबा सोहाग बचतो। बाबा बाबा हैया देखियो हैया देखियो, बाप रे बा, काला कपड़ा में काला देखियो कौन चंडालनी रख देलकै हन का घर में। ए बौआ अगले बगले के बाप रे हेकन बाप। अगले बगले के हेकन को थके। देखियो बाबा। हेकन देखियो कोई तंत्र मंत्र एकरा घर में क धऽ के बनेरी में खोसि देन छलै। बाबा हाथ जोड़ रहल छोड़ छी। दी एकरा। ठीक एकरा छोड़ दी। नहीं, नहीं, नहीं करे वाला हुकम। नहीं नहीं। छोड़ दी बाबा, एकरा। बाबा नहीं तो मरे दी हे, एकरा हाथ सोहाग जोड़ै के। छी। हाँ ली, की करब नम के रोटी हम खायब, लेकिन हम बाबा के बाबा पकड़ू का कसिया के ऐ शैतान के। सोना चांदी दान करे हाली हाली माई के, सोना चांदी दान करे हाली हाली दाई के। चांदी सोना साहब चांदी दान करे हाली हाली माई गे, सोना चांदी दान कर हाली हाली माई गे, तभी बचतो तो तोहार सोहाग के जान गे सोना चांदी दान ए! हाली हाली माई गे ए, जल्दी से ला नमस्कार जल्दी ला जल्दी ला कुछो तऽ नहि छै लिअ जाइ छलियै साग सब्जी आनै लए ऐसे कुछ नहीं भऽ सकल ऐसे कुछ नहीं हेतौ जल्दी से सोना चांदी दही आब हम की करियै नहीं तो लाठी के घर में छोड़ दे। बाबा कह देख कह देख लाठी यहाँ मुहे हो जो उठा हुए यहाँ मुहे हो लाठी जो ये है है अपना दक्षिणे हो गेलो लाठी अब नहीं बचतो बाबा हे भगवान बाबा कहिया लिअ बाबा सबटा ई खून के लाठी लऽ जाउ गरम निकालि लिअ ठीक छौ सब ठीक भऽ जेतौ सब ठीक भऽ जेतौ ए बाबा ए इधर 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 ए बालक हम जा जा जो लगा दे चल कर हां आय बाबा कल मंत्र पढ़ियो आ, लब- भाग ना भाग ना अब की देखे छै मुंह चल भाग चल भाग मांस भात पर जोर लगा कऽ जाइ छियै घर खेबै दवा का आ ये या अरे मांस भात पर जोर लगा कऽ जाइ छियै घर खेबै दवा का या जाइ छियै भरि पेट ये मांस भात और या खस्सी के मांस खेबै आ भात खेबै आये ये जल्दी थरिया धो के खाना लाइए जा ये केहन ढल्ली मौगी है जतै पर बैठे ततै पर ओंघा जाइ है ये गे राति में कतला जागल छली गे आय आहि रे बाप गे कथी के भक लागल हौ गे गे यहाँ खोल ना गे हैया घर वाला छियौ देखो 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 देख गे कथी होइ हौ आय गे बाज ना देखियौ जेना बुझाइ के बियाह में जाकऽ गीत गेलकै भरि भरि राति आ से ओंघी से मातल है तहिना बुझा रहलै हन की कथी लए बैठल छियै तऽ बाहर में घर में नहीं जाके सुति होइ हौ आय जा कोने गेलै बाबा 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 देखियौ बाबा बात सपना देखै छलै गै खाना नाटक नहीं कर खाना जल्दी खाना ला जल्दी के खाना मांस भात खेबै हाँ हमरा भूख लागल है भैंसी छोड़ के एलियै हन खुटरले भैंसी बाध में मांस भात कथी बनाउ कपार अहाँ जानै छियै जे अपना घरमे केहन जे छै से गरह घुसल छलै अहाँके जान जे छै से लै छलै हमरा तऽ किछु नहि फुराइ छै जखन- गरह घुसल छलै हँ गई कथी तू बैठा गे तऽ देखियौ ने खून वाला लाठी जे छै से अपना घरमे आबि गेलै हँ खून वाला लाठी है हँ गे तू बताय छै आय ओहि दिना जे है घोरि के रंग जे है भैंसी के देह पर नहि देलियै आय बिलटुआ के जे गाय मरि गेलै ओहि दुआरे देह पर रंग धो देलियै ओ जे उधर के जे देखा खटी सब इधर नहि एतै ताहि दुआरे रंग छलै घोरने बाल्टी में यौ हाँ एगो बाबा अइले बुझलियै दूगो बाबा रहै बाबा रहै एगो छोट रहै एगो ढोल पिटैत रहै हाँ तऽ की आ भेलै उ अइले तऽ कहलकै जे घर में बहुते गरह छौ ई छौ तोरा घर वाला के जान जे खतरा में छौ अब नहीं तऽ जे छै से मर जेतौ तोहर घर वाला आ ई देखै छी खून के लाठी छियौ कोई जे छै से एतऽ के दऽ देलकौ हन आब तोहर घर वाला मर जेतौ से जल्दी जे सोहाग तोरा के पर बचा दिमाग नहीं हौ आँय तोरा नहि बुझै छी जे खून है कथी है से लाठी में लागल तखन ध्याने नहि केलियै आ तब बाबा केलकै कि अहाँ जे देलियै ने 500 रुपैआ हाँ ओ 500 रुपैआ आ कान वाला दुनू सोना के जहाँ गढ़ा देलियै रहे हाँ जा गे झुमका की गेली कान में के गे से सभे बाबा के दऽ देलियै कहलकै गरह खत्म होतौ आ पता नहि बाबा की केलकै की नहि, हमे बेहोश भेलै, हम सुति रहलियै, नींद आबि गेलै बहुत कसि कऽ, आ बाबा कतऽ दिन चलि गेलै। बाप रे बाप, ओ अपन सैया दऽ देली तू मास देने रहियौ से? हाँ। देखियौ या केहन तू अकील के पट पर छा गे। आय कहिया तू सिखबे, कहिया तू सिखबे? आय ई कोन बाबा छलै कोन बाबा ने से नहि जाय। की जाने गेलियै, केन खोजियो गो ने, एखन थोड़बे दूर गेल हेतै। एकटा बाबा के सुनने रहियै बारे में जे उ कते आदमी के ठकि लेलकै, कहीं उएह बाबा नहि छलै गे? आय की जाने गेलियै हम। देखै छै टंटा हार पान हम तोड़ के घर में बैठा रहू लंगड़ी बना कऽ। आय ई कान में के झुमका या 500 रुपया दऽ के जे तू का दऽ देली, कमे में बुझि के तऽ परिश्रम करे पड़े से बाजऽ गे। से तऽ बुझलियै हम, ओ जेना भरमेलकै से हम कहियै कि हमरा घरवलाके जिंदगी रहतै तऽ बहुते गहना गुड़िया आबि जेतै आ पैसा आबि जेतै, तऽ अहीँके जिंदगीके सुरक्षाके लेल नहि हम ओकरा दऽ तू देलियै। कहाँ तू बड़का अथी छी ना, से के ज्यादा मानै छी, ताहि दुआरे हमेशा दुआ मांगैत रहै छी का नहीं। कहाँ दून हमरा मारने घूरै है लोग सब। आय ई केहन है मूर्ख चपाट, कहलकै जे घर में भूत घुसल हो पाइला आ झप से निकल के दऽ देली गे धोतिया। घर के बर्बाद कऽ के ई छोड़ि दे। बुझियौ तऽ सब्सक्राइब बाबू, एहन बात होय के चाही। घर में कोन दून बाबा एलै आ किदुन किदुन बात कहि कऽ हमरा बहू के भरमा देलकै। आय आ हमर बहू जे घर के संपत्ति लऽ कऽ एहि बाबा के दऽ देलकै। आय एहन होय के चाही? एकरा कम से कम अपनो दिमाग काम करे के चाही। आय सरकार, हम तऽ लुटाइए गेलहुँ, लेकिन अपने से सतर्क रहब, एहन काज अपने सब नहि करब जे हमर कनिया केलक।